हमरे नाम है गरचट्टा बाबा। जे कोइ अबै छै एक बेर चाट लै छै, बस दनदना कऽ चलि जाइ छै। लेकिन आब कर्मिए सब नहि रहल छै, कहाँ गेलै नहि गेलै। ई गरचट्टा बाबाके अखाड़ा कहियो नहि सुनि रहल छलै, आइ किया सुन भऽ गेलै? हँ, ई कर्मी सब कहाँ गेल? आओ ना, आप कहाँ भाग जाती हो तुम? ह्रीं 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 स्वाहा। हम अकेला इसलिए नहीं छोड़ते हैं कि रास्ता पेरा में लफुआ चोर चक्कर लगा के घूमता है, लेके भाग जाएगा। और तुम और इस पे जीन्स और टी शर्ट पहन रही हो। ए, मोर। हाँ। हैया बाबा। बाबा, गोर लागे छी। खुशी रह। बाबा, गोर प्रणाम करो ना बाबा को। तनी सटल लगन, सटल। है बाबा, ये क्या कर रहे हैं आप? बाबा हो के गंदा बात बोलना है नहीं देता है। आशीर्वाद लेने के लिए कहे गोर में सटल रहो। तुम क्या समझा रहे मूर्ख आदमी कहाँ के? सुनिए ना, मेरा परेशानी तो पहले सुनिए आप। तनी लग जाइए। बाबा, ये मेरा लवर है। है तो हम उसको पता का है, एक आदमी है तो लग में नहीं बुलाएंगे हैं? आप थोड़ा हटिए के रहिएगा, हटिए के। हम हट के बैठे। ना। अभी बाबा सबका सुनिए ना। नजर कहीं और और निशाना कहीं और रहता है। तू तू यहाँ से उतरो, तू यहाँ से उतरो, यहाँ से उतरो। तो तू उतरो। क्या है, बोलिए। यहाँ बैठो तू। आ तनी आप पसर के इधर आ। ना बेबी, नो नो, इम्पॉसिबल, नहीं आना इधर। नो ऑटो हम करा देंगे। बाबा, कनी हमर बात सुनबै कि नहीं? है कि एकरा से हम बहुत प्रेम करै छी। अगर ये यदि एक मिनट हमरा से मिलतै तऽ अभी हम बैगन के गाछ में जाकर फांसी लगा के मरि जेबै। आ ई देखियौ, हमरा साथे जिए मरे के कसम खेलकै है ना? कि हम, सुनू ना। सुनो ना, हम सब समस्या के हल कर देते। की समझ लिया? इधर आओ तो तनी कान लाओ ना। हाँ, बोलो। किस्मत फूटल है, हाँ? ई लड़का से जो तू प्यार करती है, ये कुछ नहीं देने वाला है। ये हमारे जादू मंत्र में जांच हो गया। तुम हमको चेली बन जाओ और हमरे साथ रहो, तुमको देखो किस्मत लह लह कर देगी। बाबा, आप क्या फुसुर फुसुर कर रहे हैं मेरे बेबी के साथ ये? है उसको कान में मंत्र दिए, जो अगर कान में कीड़ा होगा तो निकल जाएगा, तो ना मंत्र जाके अटैक बाबा, करेगा। कान में कीड़ा नहीं है, मैंने कि उसके दिमाग में कीड़ा है, इसीलिए हमको छोड़ के ये दूसरा से शादी करना चाहता है, समझे? हाँ। सुनिए ना। खुशखबरी ये हमसे? भगवान, मैं तो आया समस्या का समाधान करने, ये तो दूसरे बोझा में हम डाल रहा समस्या है। का समाधान ही न करते हैं, सुन। बाबा, हाँ। हम ये बोल रहे हैं आपको कि आप ऐसा तंत्र मंत्र से इसको मन को घुमा दीजिए, दिमाग में जो कीड़ा भरा है उसको खाली कर दीजिए। देखिए, हमको छोड़ के ये दूसरा से शादी करना चाहता है। शादी करना, हम तो कहते हैं हाँ। ये हमारा हो जाए हाँ। और हम इनका हो जाए। बाबा, ये क्या आप बोल रहे हाँ? हैं? आप क्या समझ लिए? ये हमारे चेली हो जाए, हाँ। हम इनका गुरु हो जाएंगे, अलकतरा नहीं सटल रहेंगे। बाबा, हम यहाँ चेलिन बना के ने के लिए नहीं लाए हैं, हम अपना पत्नी शांत। बनाने के लिए लाए हैं। तू शांत रहो, सुनो। हाँ। पियर तोरो टी शर्ट, पियर हमरो गमछा, आ ये एकरा साक्षी मान के आ ई लाठी लेकर सात फेरा ले लो आ हिना पर चेला गुरु बन जाओ। आपका कहना का मतलब ये कि दिलवा ले गई पेड़ की टी शर्ट वाली? है, दिलवा नहीं ले गई। तो? दिलवा दे गई। दिलवा ले गई कहाँ रे? दिलवा तो दे गई। हे भगवान, मैं कहाँ के फंस गए है। एक काम मैं करो। आया दुख को दिखाने के लिए, समस्या का समाधान करने, ये तो मेरे बेबी के पीछे ही पड़ गया है। सुनो, इधर आओ, कान में मंत्र दे। हाँ। बाबा, हाँ। की के लिए फुसुर फुसुर? अब हम सारे समस्या को हल कर दिया यही। अब इसका काम हो गया ना? हाँ हाँ, हो गया। चलो बेबी, अब चलो घर। जो काम के लिए आए थे वो तो हो गया। कौन हो? हम कौन है? हाँ, कौन हो तुम? तुम इतना जल्दी भूल गई हो? हम नहीं जानते, हम यहीं पर रहेंगे। अरे यार, मैं तुम्हारा लवर हूँ। है, फिर इसका एगो इसका हाँ। मंत्र जो दिए ना, हाँ। तो ओहिमे एते गो अक्षर गड़बड़ा गए। क्या? आपके जगह पे हाँ। हम अपना नाम ही जोड़ दिया। अभी हमारा पर अटैक हो गया। बाप रे बाप, हे भगवान, हम तो लूट के बर्बाद हो गेली। ई कोन बाबा तर एली? हे भगवान, ई हम एली दोसरे काम करबे, ई तेसरे काम क के पटिया लेलकै हमरा बेबी के। बेबी, चलो ना मेरे साथ। ऐ, आप नहीं जानते अब हैं तो- बेबी तुम्हारा नहीं, अभी नहीं हमारा जानते, चेली नहीं हुआ। जानते, चेली रहेंगे बाबा के हाँ। साथ। गोर गोर जा तो चेली, गोर जा। बाबा, एगो चुमा दिया ना। हाँ, आइए ना, आइए। ये देखिए, देखिए। हाँ? ये क्या कर रहे हैं आप लोग? जाओ तो अब हम गुरु चेली में कुछ करो तो, तो जाओ तुम घर घर का घर जाओ यहाँ से अब हट जाओ, नहीं तो अच्छा तुम्हारे के यहाँ कर दो। तोरा नीक नहीं होतो बाबा। हाँ। तू हमरा लवर के छिनला हन। हाँ। तोरा कोरी कुष्ठ चला। हो जतो। चेली डालिया उठा ला, चल अपना दुनू। बाप रे बाप, हम लेली हम अपना डार्लिंग के ठीक करबै ला ए, कि हमरा से सेटिंग बेटिंग करे। चल आ ई बाबा चोर छिनार अपने साथे लगे, तोरा नीक नहीं होतो, बज्जर गिरतो देह पर। बाप रे, हम तऽ कतौ के नहि रहली, कतौ के नहि। हे भगवान, ई कोन रंग के बाबा तर एली, कोन रंग के नहि। हम एली दुख के समस्या के समाधान करबै ला, ई साथे लऽ कऽ चलि गेलै।